नमस्कार प्रणाम श्रोता बंधु, की हाल समाचार है यहाँ सबके। देख लिया अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबाजी मंगलाजी सब लोकेशन पर में छथि मौजूद, शूटिंग चलि रहल है बड़ा जोर शोर से। पंडित जी के रोल में छथि एकदम ढोरबाजी। टिकी देख लियो, हिनका 4 इंच के चोटी छन एकदम। हाँ, यह चोटी पर हिलाबै छथिन एकदम। ई कनि चोटी हिला के देखा दियो सब्सक्राइबर बंधु सबके, कन देख लियो। आइए सीधा खड़े होके थोड़ा हिलाइए ना, खड़े होके। हाँ, हिला के देखा दियो। देखियो ई हिनकर चेला के रोल में छलखिन बगल में चूना लाल जी। ई देखियो ढोरबा जी के चोटी लगेन छथिन। इएह जे छै से अखन शूटिंग चलि रहल छै पंडित जी के। देख लियो स्पेशल जे छै से एकदम पंडित जी के चोटी देख लियो। हाँ, कोन कोन चलै छलै शूटिंग यो? कोन शूटिंग चलै छलै हन अखन? अखन शूटिंग जे चलै छलै पंडित जी के 5 गो बहु रहि गेल छलै। ओ छठम बहु बियाह केन छलै। ओ छठमा एकरा पर भरोसा छलै, विश्वास छलै जे ई बहु हमर साथ देतै जिंदगी भर तक, टिकत मरते दम तक। लेकिन सेहो छठम बेचारा पंडित जी के उड़ेल गेलै। अच्छा, उ बहु के हम देखबा चाहबन श्रोता बंधु के बहु भगलखिन हन। बहु के देखा दिए, हिनकर बहु के देखा दियो ना। बेचारी की करे, देखियो कहां बतिया रहले हन आशिक से अपन बहु। नहीं नहीं, देखो दियो हिनकर, देख लियो। क्या यह पंडित जी के छलखिन कनिया, यह भगलखिन हन अखन। देख लियो कतऽ खैर बतिया रहल छथिन। फेर मिलब अहाँके, फेर गप हप गप करब। तब पंडित जी यस, की अखन जे छै से अखन की केना करै छियै शूटिंग? अखन कनि श्रोता बंधु के अप टू डेट देबै अखन अहाँ सबके, की केना चलि रहलै हन शूटिंग के अखन शेड्यूल? कई तरहक अपने सब कॉमेडी अखन बना रहल छियै। अखनी विवाह के सिलसिला पर चल रहा है वीडियो सब। जी, क्या क्या अखन लगन के समय है, लगन के समय आबि गेल छै। हाँ, शादी विवाह के वीडियो सब अखन ई सब तैयार कर रहल छथिन। देख लियो मंगला जी के अखन पिता के श्राद्ध करबै छलखिन हन, अखन वएह के कैरेक्टर में छलखिन चूना लाल जी से एकदम मोच बना के पूरा ताव में छथिन। ई है चूना लाल नहीं नाच के लवंडा। देख लियो इएह छथिन चूना लाल जी। बाकी ढोराई बाबू के तऽ अपने सब देखने हेबै कतेको वीडियो में। चेहरा हिनकर अखन कनि अलग मिलल छै, ताहि दुआरे अहाँ सब सस्पिशन में हेबै कि ढोराई बाबू केहन छथिन, लेकिन अखन कैरेक्टर में छथि। हाँ, तऽ श्रोता बंधु जेना जेना जखन जखन जे अप टू डेट रहत हम अहाँके देखबैत रहब। बस ब्लॉगिंग वीडियो सब देखैत रहब, ढोरबा ब्लॉगिंग वीडियो। देख लियो चाय आबि चुकल छै, चाय के टाइम भऽ गेल छै, टी टाइम भऽ गेल छै। चाय पीबू अपने सब। देख लियो स्पॉट बॉय जे छै से चाय लऽ कऽ आबि गेलखिन हन। चाय, लेकिन हीरोइन से बात नहीं करेलिए। चल हीरोइन से बात करेबे, ओना श्रोता बंधु कहथिन कि मैंने अथी से बात नहीं करेलक हन। हाँ ललिया जी, तब कहियो की केना जे छै से चलि रहल छै अखन शूटिंग अहाँके? बड़ नीक चलि रहल छै। आ टनाटन अखन हमर पंडित जी, पंडित जी के कनिया के रोल में छलिए अहाँ। रोल में छलिए। पंडित जी कहलखुन जे भागि गेलिए अहाँ हुनका छोड़ि के दोसर पर गेलिए। ओइसे पहिनहु वाला चीज अहाँ देखबै न कि पंडिताइन किया भगलखिन। ओ तो वीडियो पूरा देखबै न जहन तहन आके पता चलत। अखन तऽ हम सब शूटिंग करके दर्शा ना। एगो गीतो अहाँ गेलिए हन, गीतो कनि सुना दियो कनि श्रोता बंधु के। बाप रे बाप, गीत गेलहुँ अहाँ। हाँ, बाहर आओ ने, बाहर आओ ने, ये बाहर आओ ने पंडित जी नगाओ। हम चाहे छी अहाँ दुनू प्राणी के मिलाबी एक बेर। अच्छा हाँ, लियो लियो, हम पंडिताइन के लऽ के एलहुँ हन। पंडित जी आउ, उड़ल बो के मना रहल छी हम। हाँ, हमरा पंडित जी के किया छोड़ के चलि गेलियै? छोड़ के चलि गेली कि अहाँ के पंडित जी हमरा खुश नहीं करै छलन। अरे बाप रे बाप, गुरुजी पंडित जी कोन कमी अइ जे अहाँ खुश नहीं कऽ रहल छियै पंडिताइन के? की कहै छी, देह में ओते हाव ओते पावर नहीं है। ओ फुसफुसा के रह जाय है। ओ बुझली की नहीं? लेकिन अहाँ तऽ हमरा लग फुसफुसाबो नहीं केली तैं हम भाग गेली ना। अपने नहीं खुश रहे छी तऽ हिनका खुश हम कहाँ से रखबै? जजमान वाला सबटा अहाँ के सेव संतरा सब केरा सब खीबै छै तैयो ने खुश। अरे एगो गीत गेलखुन हन, एगो गीत जे गेलखुन हन ई हिनकर गीत सुनेबन श्रोता बंधु के, बड़ा नीक गेलखुन हन ई गीत। कोन गीत है? सुना दियो कनि, पंडित जी वाला छै, कहियो ना। कि ताना मारैया बगल वाली आंटी, हिलाऊ अहाँ दिन रात घंटी। अरे बाप, कि ताना मारैया बगल वाली आंटी, हिलाऊ अहाँ दिन रात घंटी। हाँ, अहाँ के बात के नैया कोनो गारंटी, बजाबू अहाँ दिन रात घंटी। ई सब मिल के पंडित जी के घंटी पर कला लागल छियै। बाप रे बाप, की कहै छथि यौ? अपने दुनू गोरा पर बोल रहल है। कहै छथिन कि अहाँ जजमान के घंटी बजबैत बजबैत कनियन के बिसरि जाइ छियै, से किया यौ पंडित जी? पंडिताइन की जे गोलगप्पा खाय के मन हेतै, हाँ पानि नहि आबी। चाउ माउ खाय के मन हेतै, बड़ा पाव खाय के मन हेतै तऽ पंडीजी कहै छथिन कि गललका संतरा आ सड़लका सेव। कहू तऽ ओहिसँ नीक संतरा तऽ हम अपने लगै छी। हाँ जजमानी में जे पड़तै सएह न खायब। आ एगो गीत और गबै छलियन पंडीजी के, जखन सोहाग रात होइ छलै तखन कोन गीत गेन छलै सेहो पंडिताइन कनि सुनाइ दियौ। सुनाइ दियौ, सुनाइ दियौ, सुनाइ दियौ। गीत छलैया श्रोता बंधु के। यौ पंडीजी। हाँ आहा, सुना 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 दियौ, सुना दियौ। यो पंडीजी पास कने आबू ना, यो पंडीजी पास कने आबू ना। सुखल ये हमर गाल होठ सटाबू ने। बाप रे बाप, पंडीजी के यो पंडीजी पास कने आबू ना। यहाँ पर में चाय राखि कऽ कनि पंडीजी धोती हिला के देखा दियौ तऽ। अहाँके डाँड़ लच लचुआ जे छै से कमाल करै छै। स्प्रिंग सेट है, स्प्रिंग सेट है इनका डाँड़ में। तोहर डाँड़ लपा लपुआ कमाल के बारे। कोन गाना है मंगला जी? कौन? डार लप लपुआ कमाल का बारे। आह, स्प्रिंग सेट वाला दिए। दऽ दियौ, दऽ दियौ, दऽ दियौ, जे सेट भऽ रहल छै उएह दियौ। स्प्रिंग होय, सॉकर होय, जे होय से सेट कऽ दियौ। हम लड़की कुमारी छियै सबके दुलारी, हम मटक मटक के चलबै। आहा। से डर नहीं कोनो फिकर, हम घड़ी घड़ी कपड़ा बदलबै। हम लड़की कुमारी छियै सबके दुलारी, हम मटक मटक के चलबै। नच केकरो से डर नहीं कोनो फिकर, हम घड़ी घड़ी कपड़ा बदलबै। यो पंडीजी लचकैया पतली कमरिया लगैया स्प्रिंग सेट। लचकैया पतली कमरिया गुरुजी हिला के। लगैया स्प्रिंग सेट है। बाप एना जे चलै छी पंडीजी आहा। मटक मटक के ओहो। पंडितन के मूड बिगड़तै ओ। चुमा लेत सैट के। गुरुजी ताजमहल सन गोरी छी को मशीन गे, हाँ। जवानी बचा के राख पंडीजी नया या मशीन यो। जिया हमर करेजा जिया। ये अहाँके करेजा इम्हर है कि उम्हर है? पंडीजी कोई या करेजा किम्हरो कहि रहल छियै? करेजा रहितथिन तऽ हमरा बिलमा के घर में नहीं रखतथिन। हाँ की हिनका- जजमान के पीछे पाछू लागल रहलखिन तऽ ने हम अपना नैहरा के जजमान के अच्छा पाछू दऽ पंडीजी देलियै। नहि पचलखुन तऽ पंडीजी के चेला नहि सही बुझल। ई पंडीजी के चेला जे छै एक पौआ के। हम इनका जांचबे नहीं केलिए कि इनका सामान उमान छै कि ना। पंडीजी बेचारा। जांचने रहितियै तऽ हमरा पिलर- भागे के पिलर संभावना छुएत। नहि रहै। हार मान जाइ छी। न्यू छुएत होते तऽ लील्टर छूट जाता, तऽ लील्टर छुएत तऽ न्यू छूट जाता। आँय यौ चुनालाल बाबू की कहै छथि यौ? यौ लील्टर छुबै तऽ लटकल रहबै न यौ। ये जो हल्का हल्का सरूर है सब इसी के नजर का कसूर है। शाबाश। जो चाय तुमको पिला दिया मुझे शराबी बना दिया। अरे वाह, अरे वाह। शुक्र मनाउ कि ये जो चाय हल्का हल्का कसूर है, सरूर है, सरूर है, कसूर है ना, सुरूर है। ये जो हल्का हल्का सुरूर है, तेरी नजर का कसूर है। तूने जाम नजर से पिला दिया मुझे है शराबी बना दिया। अताना मारती है बगल वाली आंटी, हिलाते रहिए खाली पंडित जी घंटी। आपके बात का न कोनो है गारंटी। आपके बात का ना कोनो है गारंटी, हिलाइए आप टन टन घंटी। बाप रे बाप, ई केना हिलेलखुन यौ? अपना हर से तऽ बौआ जोर से बजाबे के कोशिश करै छियै, लेकिन जे टुनटुना करे जाइ है। पंडित जी अहाँके शरीर में काबू नहीं है। की कहै छी? दसमोला दिस इनका की हेम पुष्पा हेम पुष्पा पीबै। अहाँके सठौरा के दवाई खेबै। तऽ श्रोता बंधु आब हमसब चलै छी शूटिंग पर में, भऽ गेलै मस्ती। चाय के टाइम छलै हन, ताहि दुआरे ब्लॉगिंग वीडियो बनेलहुँ हन। एहिना शूटिंग में जे छै से जखने भी समय मिलतै तऽ लाइव आबि कऽ ब्लॉगिंग वीडियो सब बनबैत रहब, अप टू डेट दैत रहब की शूटिंग चलि रहल छै, की केना छै। बस एहिना प्यार दुलार और आशीर्वाद कलाकार सबके देने दियौ, ताकि नया नया ई वीडियो सब बनाबैत रहता और घर बैसल अहाँ सबके आनंद कराबैत रहता। चैनल के सब्सक्राइब करब, वीडियो के शेयर करब, और एतबे नहि एहिसँ आगुओ बहुत किछु छै। एहिसँ आगे ई छै कि अहाँ सबके नोटिफिकेशन जे बेल आइकन छै ओकरा दबाइ देबै तऽ कोनो भी नया अगर वीडियो हम ई सब बनौता तऽ ओ सबसँ पहिले अहाँके मोबाइल पर नोटिफिकेशन जायत। ताहि दुआरे बेल आइकन के जरूर दबैयो ताकि कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँके मोबाइल पर आबे आ सबसे पहिले देख सकै छी अहाँ। ढेर सारा हिनकर वीडियो अबै छै, Dhorba comedy, Laliya comedy, Mangla comedy या चुनालाल कॉमेडी या किछु कऽ के टाइप करबै, मैथिली कॉमेडी सेंटर होय, जियो मिथिला कॉमेडी होय, एएम फिल्म प्रोडक्शन होय या मैथिली ड्रामा कंपनी होय, जे भी चैनल पर अपने खोलबै हिनकर सबके कॉमेडी मिलत। रंग बिरंग के वीडियो देखू और अपन परिवार के साथ हंसू हंसाबू और परिवार के ध्यान दैत रहू। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।